ऐसा शिष्य सब भी कंजूस लोग हैं। एक सेठ जी बड़ा कंजूस रहे। 70 बरस हो गए ओकरो, नहीं बाबा धाम गेलै, नहीं सत्संग में अयलै, नहीं हरिद्वार गेलै, नहीं काशी गेलै, नहीं वृंदावन गेलै, नहीं मथुरा गेलै, नहीं कुंभ के मेला गेलै, लगभग कहीं नहीं गेलै, घर है पर रहे। सेठ जी के पत्नी पति कल के है दुनिया में की कर ले छो, कहीं तो नहीं है गेल हो, चलो न माघी पूर्णिमा नहाय लेबे, कम से कम मनिहारी घाट चलो, चाहे चढ़ा गोला चलो। सेठ जी के माघी पूर्णिमा नहला से की मिले छै, भगवान मिली जाय छै, वहां न जाना। पत्नी के कम से कम माघी पूर्णिमा चलो नहाए, दुनिया में की लैके जेबो, आबरी देख लो कते लोग मरी गेले, कौन कौन बीमारी दुनिया में निकललो जाय छै। चलो न गंगा स्नान, सेठ जी के गंगा नहा नहीं जेबै, मंगनी में 1500 खर्चा हो। पत्नी के की हम नहिरा गेलो रहिए न, तो my हमरा 1000 टका देने अछि, हम अपने टका खर्चा करबे, साथ हम चलो। सेठ जी के 1000 टका लान हमरा जुमा, हमरा दे पहले, ओहो टका ले। सेठ जी के ये काम कर, दही चूड़ा चीनी यहीं ले ले, गंगा नहाय लिए, खाय के घोर ये यहीं नहीं कहीं बेलना लेबे, चकला लेबे, बैठी लेबे, कलछुल लेबे, तब मारे लगते। केना हम तोरो सबके स्वभाव जानै छी, मेलो ठेलो जाय छी, ई नहीं कि कच्चा रसगुल्ला खाइए ना, तो बेलना चकला कलछुल खोज न भूली। सेठ जी के दही चूड़ा ले, दही चूड़ा चीनी ले ले, के एक ढोली पत्ता ले ले, पत्ता भी के पंडित ले निकल न। पत्नी के ये कम करो नहीं, यह बस पर बैठी चलो, के बुल्लो जे भाई मारबे कर, बसों पर बैठना तो की फायदा होतो, तो पुलिस चल लोग बाबा धाम पुली जाय छै तो गंगा नहबै जे बुल्लो नै जेबै, बुझी गेलै कि भाड़ा पैसा लगी। बुल्ले बुल्ले घाट पर पहुंच सेठ जी पत्नी के चल है, उन्ने नहीं बे, उन्ने उन्ने लोग नहीं छै, हिने ढेरी लोग छै। हेलो पत्नी के उन्ने नहीं जेबे, उन्ने मुर्दा जलाय छै, देखे जो बांस सब फेंकलो छै, लदिया नेटिया भोटिया सब फेंकलो छै, उन्ने नहीं जी। सेठ जी के जय भाई मार है लग, बेचारी डर चली दिल, जैठान लहास जलबै रे वही ठान रही। सेठ जी निकल के लान दही चूड़ा, हम खा छो पाछू तहु खोआ कोने कोने चल। पत्नी के दही चूड़ा चीनी खेबो, जान एको किलो कच्चा रसगुल्ला ले लिहो, कहलिए रसगुल्ला खैला से आदमी स्वर्ग चलो जाय छै, मारबे करबो, लान दही चूड़ा। बहुत आदमी ऐसा है कि जो पैसा रहते हुए खाते नहीं। सेठ जी दही चूड़ा चीनी जब पत्ताम दे देलकै खाय लए बैठलै ने, भगवान के नहीं रहे लोग, भगवान भिखमंगा बनी अयलै। सेठ जी कहलकै कि सेठ जी हमहूँ 4-5 दिन भूखले छियै, तनिटा दही चूड़ा हम रहे। सेठ जी बिगड़े पत्नी पर बोले अयलै आफत आब, अब बोल हम नहि खइयै एकरा खिले। पत्नी कहलकै ओ दही चूड़ा चीनी हिनका दे दो खाय ला, हमरो हिस्सा तो ही खाय लियो, हम भूखले रहबै तऽ रहबै, कुछ दान पुण्य नहीं करबो तऽ की लए के जेबो। सेठ जी की पत्नी बोली तनटा भीख मंगा के दोहो न दान पुण्य करो न की लग जेबो दुनिया से। सेठ जी पत्नी पर बिगड़लै, मार है लगलै, भीख मंगा हमरो होर जोतले झगड़ा करने देबे, पत्ता में ले दही चूड़ा चल घर खेबे। पत्नी के भीख मंगा गया धोटा दे दो, कहलकै नहीं तो यहाँ चीन ही लेलकै हमरा, या जहां मिलते वहीं मांगे लगतै। भीख मंगा कहलकै सेठ जी के तोरा से कहिए न मांगो, ई दही चूड़ा हमरा दे दे खाय के चलो जे। सेठ जी कहलकै कि नहीं देबो तोरा दही चूड़ा चीनी पत्ता में मिलेलो, पत्ता सहित पंडित में ले ले। पत्नी कहलकै चल चल घर। भीख मंगा कोनो साधारण नहीं रहे, भगवान रहे, वो पीछू पीछू जाए रहे। सेठ जी कहलकै जाओ जाए छो चलो तब घर है पर देबो। भीख मंगा घर है पर चल अयलै। अब सेठ जी सोचे अब हम घर देखी ले। सेठ जी दुआरी पर भीख मंगा कहलकै तुम यहीं चौकी पर बैठो। भीख मंगा चौकी पर बैठी गेलै। सेठ जी कहलकै आबै छौ घरो से। भीख मंगा कहलकै दही चूड़ा घर कथी ले जाइ छौ, फूली खराब होइ छौ, आबियो दे दे हम खाय चलो जे। सेठ जी कहलकै रुको न, अब घरो पर अयले छौ तब सोची समझी के देबो। एक नो गेलै सेठ जी पत्नी पर बिगड़े, तोरा चलते भीख मंगा अयलो छै यहाँ, तोरा चलते तो नहीं जतिहे गंगा स्नान नहीं झंझट लगती है। पत्नी कहलकै दही चूड़ा दे दो, कहलकै आब तऽ नहीं देबे, जो कहे कि ये बोखार लागि गेलै, जो तबाब में भागी। पत्नी कहलकै तोरा बोखार नहीं लगलो छौ केना कहबे, कहलकै जो ना। सेठ जी पत्नी अयलै भीख मंगा कहलकै बाबा चलो जा, तोरा लग से गेलियौ ना। उनका जड़ैया धर देलकै, 3-3 गो रजाइ ओढ़ने छियै तैयो कुत कहै छी, बोखार जार आबि गेलै। भीख मंगा कहलकै बोखार जार अयलै, कहलकै हँ, कहलकै अच्छा कोइ बात नहि, हम बैठलो छियै 2-4 दिन बादे जेबै की दिक्कत छै। तालुक डॉक्टरो बोलाय कनी सुइया दवाइ देतै ठीक होतै, जेबै 2-4 दिन। पत्नी अयलै सेठ जी कहलकै नहीं जेतौ, कहलकै डॉक्टरो बोलाय कनी ठीक होतै 2-4 दिन बादे जेबै। सेठ जी बिगड़ले, तोरा चलते ई आफत एलो जे तोरा चलते। जो कहिए मरी गेलै, जो जो कहिए मरलै तब भाग। कलके मरलो छो नहीं, हमरा झूठ बोलबै तेरे चुम के न कहबै मरी, यस गुनाह बात बोलते रहे। पत्नी अइलै, झूठो कनली हकरली, भिखमंगा करके बाबा चलो जा, तोरा लग से गेलै बाबा मरी गेलै, मरी गेलै। यहाँ जब गेलियै नदिया कम तिरंगा देलकै, मरी गेलै। आब छुतुक भए गेलै बाबा, की कोन चीज दियौ, चलो जा। भिखमंगा के मरी गेलै, कहलकै हाँ, कहलकै देख लो, कहलकै हाँ, यहाँ तिरंगा देलकै। भिखमंगा आओ चौकी पर सूती गेलै, कहलकै आओ रे नींद 15 दिन, कहलकै अब सारा भोज खाइए जेबे। आप चतुर हो सकते हैं, लेकिन परमात्मा तो चतुरों का सरदार भी है। विचार शेर जी के पत्नी अइलै दौड़ी के, शेर जी कहलकै है नहि भागतौ, सूती गेलै, कहै छै जाओ रे नींद 15 दिन, अब सारा दो भोज खाय। शेर जी कहलकै तोरा चलते ई आफत अइलो जे तो नहि गंगा स्नान जैती है, नहि ई हाल होती। अब 10,000 टका खर्चा होते हमरो, हमे यमक तिरंगाबै छियो, हमरा लग कोई सटै नहि, कोई जाने नहि जीते छी। बेटा के बाजार भेज, कहिए कम है दाम वाला कफन ले ले, अब बाँस जे काटो कहिए पतरका बाँस काटे।